कह हाल समाचार। ई कहिया बौआ, आब तऽ बुढ़ारी के अवस्था भेल। से तऽ बुझै छियै। कनी बढ़िया जाय तमाकुल लगाबऽ ने, हमरा देखै छियै तोरा दुखी तऽ हमरो मोन दुखी भऽ जाइया। असगरुआ भेल। हँ हँ, बुढ़िया तऽ टपैके गेल। नाथ न पाछू पघा, बिना छान के कूदे गद्धा। अरे वएह में पड़ै छी, वएह में उठै छी, वएह में बैठै। और सब कहो ने। हाँ बाबू, और सब ठीक ठाक छ। ठीक ठाक छ? हाँ हाँ, और सब ठीक ठाक। हो एके गो चीज के कमी छ, बाकी सब आनंद छ। बाजो ने की कमी छ? वएह एगो जोरू जाता भ जाय त अगुएत पिछुएत करैत रहैत। हो वएह के बाबा, तोरा तऽ धनो संपत्ति बड़ छ। हाँ, तै सबके अभाव नहीं छ, खाली एगो लोक नहीं छ ना। खाली एकटा लोक जे आबि जैत तऽ पूर्ण भऽ जैत। पूर्ण भऽ जैत? हाँ। एगो बात सुन ना। हाँ कह। कान में कहै छियै। हाँ कह बाबू। बियाह करबह बढ़िया। ये तोरा 1 कट्ठा जमीन लिख देबह। जमीन लिख देबह? हाँ, तोरा नाम पर 1 कट्ठा जमीन लिख देबह। ई बुढ़ारी में जे ई भऽ जायत हमरा सुख, तो तोरा नाम पर 1 कट्ठा जमीन लिख देबह। सुन ना। हाँ। कनिया गरीब आदमी छै। अरे गरीब से नहीं मतलब छै, कनिया छै ना हो। हाँ हाँ। तऽ गरीब अमीर तऽ संसारे छै, ओकरा तऽ हम अमीर बना देबै। बना देबह? हाँ, हम अमीर बना देबै। एगो बात सुनबह तब ना। हाँ, पहिले तमाकुल खुआबह। रगड़ कहीं तमाकुल खुआबह, खाली जे हम कहबो सएह तू करिह। अच्छा अरे कनिया आबि जेतऽ तऽ जेहो खोखी सर्दी छ सब ठीक भऽ जेतऽ ने। बुढ़ारी में एगो शहरो भऽ जेतऽ। तोरा सेवे करे ला ने चाही। तऽ पहिले तमाकुल खुआबह। आहा बाबा, तऽ की करबह सही में बियाह? एगो बात और छै, बियाह करबह तऽ तोहर जमीन में से आधा जमीन पहिले लिखा लेतऽ। आधा लिखा लेते फिर तोरे ने भेला कनिया। हाँ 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 हाँ, ठीक ठीक, तू बुझै छह लेकिन बात बुझो नहीं चाहे छ। नहीं नहीं, हम लिख देबह, आधा लिख देबै। लिख दिह आ तैके बाद देखिह कते सेवा ससुरखा हेतऽ, पैर जाइत देतऽ, देह जाइत देतऽ, सवेरे नहा देतऽ आ नीक नीक रोटी आर बना कऽ खुएतऽ। तोरा भगवान कोनो चीज के कमी देने छ? नहीं नहीं ने देने छ। तऽ तोरा बुढ़ारी में एगो बियाह हो जेतै तऽ कते सुख हेतऽ। हैं की तऽ हम जइयऽ बतियैयऽ? हाँ जा, बतियाव बतिया। हम बतियाइ छियै आ तोरा पक्का हम बियाह अबरी कराइए देब। ठीक ठीक ठीक। माघ फागुन छै, लगनो छै ने। हाँ, तऽ 1 कट्ठा तोरो हम ओहिमे से देब। देबहक ने? तऽ हम जाइ छियै आइ बतिया कऽ तोरा बियाह पक्का करा देब। बुझलहक? जाइ छियै, आराम से रहिह। ई बात ककरो नहीं कहिह। नहीं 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 बौआ, नहीं तऽ ई बात ककरो कहबह, केकरा कहबै के पतियौतै आ जकरा कहबै से लतियौतै, से नहीं करिह। हाँ, से बात चुपे चुपे। हाँ, ई बात ककरो नहीं कहिह, हम चलै छियै। ठीक ठीक। अरे बहुत बड़का बढ़िया बात कहै छी, हमर सुनू ना। बुढ़बा छै गतगर पार्टी, 10-5 बीघा जमीनो छै आ बुढ़बा रुपैयो सब रखने छै। अपना दुनू आदमी के प्रेम तऽ रहबे करतै, नहीं रहतै? एक बात करै छी, बुढ़बा के काल्हि पटिएलहुँ हेँ। ओ कहैया कि जे हमरा बुढ़ारी में घिढारी मने बियाह करब। हम कहलियै बाबा 1 नंबर तोरा लए कनिया खोजने छी। हम चाहै छी कि तू दोसर के करेबै तऽ सम्पत्ति तऽ दोसर के हाथ लागि जेतै, तें दुआरे अपना दुनू आदमी प्रेमो करै छी। हम चाहै छी कि बुढ़बा से झूठ फुसिया बियाह कऽ ली आ सब जमीन जथा लिखा लेब। ताहिके बाद नहि हैत तऽ बुढ़बा के कहबै टीवी छै, दम्मा छै, ठोट दाबि कऽ मारि देब। सम्पैतो भऽ गेलै आ बुढ़बा तऽ ओनाहितो मरले छै। आ चाहै छै मानि गेल कि नहि? मानि गेलै। हम कहलियै बुढ़बा तोरा लए हम कनिया खोजि कऽ आबै छियौ, एहि दुआरे अहाँसँ बतियाइ लए एलहुँ जे कहूँ अहाँ हँ कहि देबै ने, अहाँ हँ कहि देबै तऽ बुझलियै कि नहि, तब बियाह कऽ लेब। जे हेतै दुनू आदमी तब अहाँके पहिले आधा जमीन लिखत, 1 कट्ठा हमरो लिखत, दुनू प्राणी एकदम मस्त से रहबै ने। तऽ अहाँ एगो बात करू ने, अहाँ जाउ, हम कहबै बुढ़बा आइ तोहर कनिया ठीक भऽ गेलौ। हैं, पहिले आधा जमीन लिख दह। सुनू ना, जोर से नहीं बोलू। कोई अगल बगल में पता है ना देवाल के कान होय सुनि ले। आ बुढ़बो के कहलिए किछु बाजै ले न, लोक सुनि जेतै तऽ गड़बड़ा जेतै, लोक बुझि जेतै तऽ कहतै बुढ़ारी में घिढारी करै छै, बियाह करै छै। ताहि दुआरे अहाँ जाओ, हम बुढ़बा के फेर आबै छी, बुढ़बा के सब बात एगो कागज पत्तर लऽ लै छी आ बुढ़बा सब किछु जमीन पहिले लिखा लै छी। हम नहि जायब। अहाँ एखन केना चलि? ठीक छै तऽ अहाँ जाउ। पहिले किछु हाथ चल, नहि बुझलियै, एखने बाते कऽ लै छी। बाबा, ओ बाबा, गोर लागै छियै। हाँ इएह बाबा छै, बैस। हे हाँ बाबा, हे तऽ इएह कनिया छ। आहा, कनिया तऽ बड़ा पवित्र आ सब चीज देखा के ने कते जमीन जथा छ। पहिले बैसा दहक, बैसा दहक। हाँ देखू ई, ए सुन ने बाबा, बाउंड्री लागल सब अपने ये, ई सब अपने ये, जमीन जथा सब ये, अहाँ खुश रहब, हमरा केओ कही नहि, बस एगो अहीं पर आशा। आब जे छै अहाँ आबि गेलहुँ, मन आत्मा सब पवित्र भऽ गेल। आबि तऽ गेलै बाबा, लेकिन एक कट्ठा पहिले हमरा लिख दे ने। हाँ तब जा ने बौआ, ई कट्ठा वाला जे छै ने, तू जोति लिह। हम जोति लेबै। हाँ, आधा जे छै आधा हिनकर दऽ देबै आ आधा जे छै से हमर रहऽ दिह। आ तू लोक की करबो? अरे कहीं बाल बच्चा धिया पुता उएह लए तऽ केलहुँ हँ जे कोइ संस्कारो दै वाला हेतै ने। ए सुनू ना, की बुढ़वा के आगू तक वाला बात से सब न, हाँ से बुढ़वा छै धीरे धीरे लैत जे। हाँ 65 भऽ जाय के छौ, नहि बुझलही, बुझलही ना, बुढ़वा जाय वाला छौ, ताहि दुआरे कनि सेवा कऽ ले ना। की भेल, की भेल? ठीक छियौ, ठीक छी, ठीक है, ठीक छै। अरे बाबा जाय वाला है, देखिए जाय वाला छै। ओ हो बाबा, ओ बाबा तोर कनिया आयल हो। ओ बाबा, बाबा, हाँ बाबा मरि गेलौ। हैं सब काम तमाम तमाम, धन के जायदाद मालकिन भी हम भेलिए। अरे तोरी के नहीं तन आगे हमरो हिस्सा दिए। हाँ हैं हाँ तो दोनों आदमी मिल बात के हो गेलै बुढ़वा के बुढ़ारी में घी ढारी। बुढ़वा के बुढ़ारी में भऽ गेलै घी ढारी।